छै आंगन घर में आबि कऽ सब घर से अपन ओहि सीमाने सीमाने नहि कुछ करत आ हमरा एने से आबि कऽ धान फटकि कऽ जंगल लगा कऽ छोड़ि देलक ई जब बाहर के हमरा के तऽ नहि होइत रहे यहाँ में एलियै कका से पिया से बन से तऽ हम बाहर सोड़ै छी तऽ खाना बना के हम चलि गेल छलहुँ बन में आ तनिक हम बाहर छोड़ के गेल छलियै तकरा आबि कऽ हमरा देखलियै एक तकरे जंगल झाड़ लगा देलक हन आ धोछिया अंगना से निकलि गेल हन बाहर के कहाँ पे बुझल लुल्ली धरैत के लखबा मारि देते रहे दक्षिणिया के हमरा सब प्यार करै है। कनिया बड़की हाँ आबि गेलखिन घर में छै ई हम की जाने गेलै कतऽ कार कौआ घर में छै छै कतऽ गेल नहि गेल नहि छै अंगना में नहि छै एने बुझाइ सुन ने की एहिमे सेट अभी लए कऽ 4000 के सामान लेलियै ब्लाउज के कपड़ा छै छटा हाँ। सादा कपड़ा छै साड़ी छै एकरा देखऽ नहि दिअ घर घरे में खोलिए घरे में राखिए अच्छा ठीक छै जा ओ 4000 के सादा साड़ी आ हमरा लए 2000 के ने हाँ आइए तक हम चुटपट पकड़ लिए हाँ हाँ रख लिया रख लिया 4000 के सादा साड़ी छै तऽ राखब तऽ कथी करू हाँ किया किया नहि ने राखू ई तो बनी के तऽ नीक नहि हेतौ मोन हेतै तऽ 10000 के देबै हाँ तोरा कहियो नामो ने लेबो हमर एकटा लिपस्टिक आ टिकरी टा आनि कऽ देबे ने करबो दे दे के तऽ बाते छोड़ू आ देलहुँ हन नहि हमरा आँय आ तऽ की जानै छी अहाँके एगो सलाह यौ केहन देबो आँय? करै छै उ देबै ककरा हाँ तऽ तें तू हमर दुआरे नहि ने राख करै लगबै छी। नीक नहि हेतौ बुढ़िया तोरा नहि तोरा नीक पिलुआ हेतौ। फाटि जैतौ देखिए हमरा जते बेटा दू पुतहु रंग नहि करै छै छी हाँ जते हाँ? दू रंग करै छी तऽ हमरा लग तऽ तोरा के चाहे हाँ गै जब भोग तोरा नहि नहि हेतौ छै ने, जब भोग ओकर नहि छाती हेतौ कड़कै छै कोयला जलन भऽ गेलो हमरा देह समय हमरा किया जलन झंडी हेतै बियाह पकड़ हमरा लेलको। किया ने जलन आँय? हेतै आँय बुढ़िया के रखने छी पजिया के वएह ले ने जे ताकि तोरे तोरे तऽ मोट रखबै करे तऽ तू नहि रखबही मोट तऽ जे हमहूँ होइ नहि छै रखियै। लुत्ती लागि तू जैतौ नहि रखबही तऽ हे, हमहूँ नहि सब रखियै। से हम तऽ सबे मे जारि देबो तोरे गिर जेतौ हाँ। गिर जेतौ बस। तोरा भाई छोड़ दे। तऽ तोरा माय के गिर तोरा तोरा भाय साथी के तऽ गिरतौ, हमरा तोरा लड़ते बाप के छै। गिरतौ, तोरा माय के गिरतौ, तोरे लैहर ससुरारि भऽ जेतौ खानदान सब के गिरतौ गे भऽ जेतौ सब भुचिया कहीं के चुचिया एकरा कहीं देख के कऽ कहियो झड़की नहि उठे देखे छै। चाहल से। झड़की उठे किया ने उठत झड़की जे मन हेतै से देबै एकरा जे दू रंगी सब दिन दू रंग कैली हाँ। जे सब दिन दू रंग कैली आय दू कहियो रंग। ने हमरा पुतोह के बुझली कहियो मरै छै लगो मे जाइ छी नहि। धना रहैया उठा दवा आनि के कऽ दैया लाज गोटी आनि रहै कऽ छै दैया तोरा रखी तऽ तोरे सेवा जकाँ करैया ई दाँती तऽ लगै छौ आबै छौ दुइयो दिन ला हमरा मे तऽ लगै छै बपहारि काटि कऽ लऽ कऽ जाइ कोयला दाँती आँय? लागि जेतै। जा- तोरा यहाँ दाँती लागि आइ गेलै। के आइ के जे जुआ लाबै अभी जुआ के तऽ तोरा तोरा लग कहियो नहि जेबो हम जिंदगी मे नहि जेबो तोरा तऽ मुँह देखै हम चाहै छी अच्छा समय एतौ तऽ बतैबो समय एतौ हमरा तऽ पुतहु बतैबो नहि छा हाँ जा जा कथी पुतहु कहला छौ तऽ बढ़िआँ छौ ने बढ़िआँ छौ बाप रे बाप कहियो हमर घर घर नहीं रहते जहिया से छोटकी एल है तहिया से लोल बोले एकरा भोग कुछो- डोले है लोग लोल बोले है मंगला हाँ, किछो आनि कऽ हिनकर दै छै, मौगी बड़ नीक। ओकरा झड़की उठै हिनकर मौगी बड़ नीक हम बड खराब सीआईडी मे रहतौ। कथी के बाढ़ हमेशा होइत रही है किया ने आइ हिनकर बहू के 4000 के साड़ी आनि कऽ देलकनि साया ब्लाउज आनि कऽ देलकनि हमरा 200 के देलक हन आ तऽ की भऽ गेल देतै नहि खाइ हमरा मे खिबै छियै हम तऽ देतै केकरा जे मन हेतै से ओकरा देबै। लुत्ती लागि जेतै आ ए, भोग भऽ जेतै तू देखे ने भोग नहि पायल हेतौ। बना कऽ देबै सिकड़ी बना कऽ देबै हो जेबा दही ने पायल बनेले रहतौ नथिया बनेले रहतौ आ तोरा तीर हम सब दै चलि लए जेतौ। कनिया अहाँ के कैला जलन होइ है कैला तकलीफ होइ जलने है होइ छै किया नहि हैत जलन किया नहि हैत जलन आइ आइ साउस माय छलै बेटा घर पर नहि छै बाहर परदेश छै एको बेर होइ छै साउस मायके कि जे हँ ओहो पुतहु छियै कोनो चीज आनै छियै तऽ नहि एते तऽ एतनो ओकरा दऽ दै छियै जे ओकरो आर केहन देबो केहन देबो दुरांगी दुरांगी तोरा तऽ नीक नहि हेतौ छोड़ ना ओनाहिते हमरा दुनू प्राणी के देख के जलने ना जरते बुझली एकरा हमेशा से हमरा देख के जलन होते हौ, चिढ़ होते जलै दुनू छै प्राणी के की? आँय? एकरा एकटा लिपस्टिक आनि कऽ देबै ओकरा धकजर उठै छै दाह होइ छै झड़की दए पकड़ लेलक तोरा झड़की पकड़ लेतौ तोरा एक डाही लागि जेतौ तोरा पस्सा अच्छा, लागि छोड़, जेतौ कते तोरा मुँह लुत्ती छूटल लागि छै? जेतौ उ सब हटा बात खत्म कर चल कते चल खाना मुँह पीना छूटल खा। छै एकरा मोन अहाँ तोरा ठीक भऽ कए गेलै। देबै। जले वाला के और जले जला के रख दे ओहिना मोन हम ठीक किया जर जर नहि होइ छौ तू सब तोरा सबके आ जरले बखरा गे, मिल तोरा छौ। से हमरा की हेतै भगवान गे, तोरा से हमरा की हेतै गे नहि हैं? भगवान करो हमरा जब सबको कहलियै तोरा हम देखै लए चाहै छियौ तोर मुँह थुथु एक समय हेतौ जे हमरे आसरा हेतौ ए, हमरा पुतहु नहि छै करे वाला गे हँ तोरा असरा की हेतौ करे वाली करै छै दू रानी तहिने दू डिट्ठी तहिने जा, हमरा दू डिट्ठी बाप रे लोकके साउस ससुरके देखै छियै हेते गो किछो होइ छै तऽ जग बाल बच्चा रहै छै तऽ बाँटि कऽ सबके कनि कम कनि बेसी सबके दै छै लेकिन ई दू डिट्ठी आँ आबऽ दही बेटा के तब तोरा बतबै छी। हम तऽ जाइ छियै दू लोग दूगो लोग के परचारि दै लए। हाँ भैया जी। आब पहिने वाला जमाना नहि रहि गेलै, बुझलह? सही बात है। आब देखह, गामो घरमे सब पढ़ै लिखै छै आ जते होशगर छौड़ा सब छै गाममे, एकोटा गाममे नहि छै। अरे सब अपना कैरियर पे ध्यान देल छै, नहि कैरियर पे ध्यान देतै तऽ की करतै? हैं? नौकरी तऽ भेटै नहि छै अपना ओहिठाम, तऽ अपन की करैए जे चलि जाइए, कोइ देखथिन। दिल्ली जाइ छै, कलकत्ता काका। जाइ छै, बम्बई, बनारस। भने मिल गेलखिन इएह ठेना जाइ छलिन हुनकर घरे हमे। कनिया, ई की बात? काका, कोनो बात पर अगर बेटी पुतोह बजै छै तऽ टोलो मोहल्ला के लोक आ गाँवो घर के लोक कहलक, हाय फल्ली के चिल्ली के पुतोह बड़ बदमाश, बड़ नंगटीनी, नाव बाजि जाइ छै गाँवमे ओकर नंगटीनीमे। इहे कहथिन, इहो केकरो बाप छथिन? आ आइ हमर घरवला एखन गाँवमे नहि छै। हम असगरे एतऽ रहै छी। हमर साउस छथिन, हमर भैंसुर, हमर दियादनी छथिन। आ आइ हमर साउस 4000 के साड़ी आनि कऽ, ब्लाउज आनि कऽ, साया आनि कऽ हमरा गोतनीके देलखिन। हमरा लगे न, हमरा लए कम से कम 200 के लीतै कि नहि लीतै से कह। एकदम गलत बात है, ये दशनी देवी बहुत गलत कर रहे हैं। अरे दूगो बेटा पुतोह तो बराबर ना देखते। ओतबी नहि, हाटे हाटे साग सब्जी उठा कऽ आनै छै, दऽ अबै छै। वृद्धा पेंशन वाला रुपैआ मिलै छै से दै छै। सब चीज कहै छै। हम 100 दिन कहलियै, हमरा कहै छलखिन जे तू हमरा कर्तव्य नहि करै छ, तोरा नहि देबै। हम कहलियै, माय, एगो काम करू, पार लगा लिअ दुनू बेटा पुतोहु, एक महीना ओकरा मे रहू, एक महीना हमरा मे रहू। कोनो चीज आनू तऽ कनि कम आ कनि बेस कऽ के हमरो दिअ। तऽ नहि, तोरा से हमरा कोनो जरूरते नहि यऽ, हम मरबो करबो तब तोरा भीड़ भीड़ नहि देबो, एना नहि करबो, ओना नहि करबो। ऐ कनिया, एकटा बात कह तऽ तों अपना सास के नहि करै छहक? ओ बड़की पुतोह में से हमरा लग अइबे नहि करै छै, हम कथी करियै? कोड़ा के उठा के आनियै गऽ? आँय? इहो अयो। बात तऽ सही छै। देखियो घंटीलाल भाई, अरे जे ओ अपना पुतोह के बड़ इनको मानदान करते तब ने इहो मानदान करतन। भाइ, ताली एके हाथ से तऽ एकदम नहि से, बजै एकदम छै। से। ऐं? तोरा यदि नहि करतऽ तकरा बाद ने कहल जेतै जे तोरा हम किया देबौ, तू हमरा सेवा बात नहि करै छै। ऐं? अरे अपने सबके देखियो कते बढ़िया मानदान करे है बेटा पुतोह सब, की अहूँ के आइ मानदान करे? आइ वएह लए बजलियै हन तऽ हमर गोतनी, हमर भैंसुर, हमर साउस तीनू मिलके हमरा झगड़ा केलक हन। आँय, आइ हमर घर वाला नहि यऽ गाँवमे, ताहि दुआरे हम हिनकरा सबके कहि कऽ रखै छियनि, हमर घर वाला अयतै तब घरमे महाभारत बीततै। ई दू रंगी जे दू रंग करै छै से। आब आँय? एकटा बात कहऽ तऽ, ऐं? अरे एकर घरवला जे कमा कऽ भेजै छै तऽ कोनो एकरे तऽ नहि भऽ जाइ छै? नहि, अरे नहि। माय लग पठबैत हेतै। हाँ। ऐं? सम्मिलित परिवार नहि छै की घंटी भाई? दूगो चूल्हा अलग अलग जलै छै, मगर बुढ़िया दुनू के नहि देखबाक चाही। अरे दू नेत करे छै हमेशा। सास के लेल तऽ दुनू बेटा आ दुनू पुतोह एके रंग छै ने? ऐं? मगर कहाँ एक रंग करे छै? कहै छै कि हमरा देख देबे नहि करे है, छोड़ अथी हुनके दै है कर। अच्छा कन्या, तू चल, हम अबै छी ने तऽ हम बुढ़िया से पूछै छी। हँ, जा तू जा। ठीक छै काका। अरे हमसब समझेबै बुझेबै। मनसुख भाई। हाँ, कहाँ ने भाई यार। इएह छै गाम घर के, बुझलह? घर घर देखा एके लेखा, हर घर में कतेके देखै छी। समझेबै? कते ठाम तऽ जाइ छी ने तऽ हमरे जे छै से मारिते गारि पड़ि दैया, बेइज्जत कऽ दैया। एकदम से। अरे पंचायती करे वाला के ही गाली मिले छै कि हाँ पंचायती आयल बढ़िया से पंचायती नहीं केलक, दू नेत केलक। अच्छा चल तऽ। चल, हमहूँ चलिया। हँ, चल ने। की आब चल ने कने। चलो, तोहरा देखै वक्त छियै की हमरो भेलै। कने तोहूँ बजिया, हमहूँ जे जे उचित छै। उचिते बात देख, बाजबै की हम भाई? सब नहि चाहै छियै जे मतलब आ चाहै छियै जे गाम समाजमे सब मिल कऽ रहै। मिल जुल के रहे। चल आब। बड़की कनिया हे, एगो अथी गरम पानि दैतियै, छातीमे दर्द करैया, बोखार से मुँह तीत लगैया। कनि पानि गरम कए कऽ दए ने। अथी आबऽ ने, सेवा कनि कए ने दए, देह हाथ तोड़ैया। तऽ हम कथी करू? तोरे हाथ हमरा बुते नहि हैत गरम पानी के। गौ बाबू। गरम पानी कऽ के दै छियै हुनका पियै लए। एगो आबऽ कनि, अथी तेल लए कऽ सुरैर दए ने। हँ, हम आबै छी कने अत्तर के तेल लऽ कऽ गत्तर ससारि दै लए। गौ, कोइ नहि आबैया लग गौ। कहै छै ने किरण वाला पैर, हम आबै छी ससारि दै लए, हम आबै छी पानी दै लए, आ एगो जे छै तकरा नहि कहतै जे दै ले। एगो या ने गौ, छातीमे दर्द करैया। दर्द करे तऽ हम कथी करू? हमरा कथी कहै छी? छी दर्द करे है त मुँह तीत लागैया। कहियो ना पुतहु के काल्हि नहि खेलियै, राति नहि खेलियै। मुँह बजाबे त कहू ओ अंगना घर में त कखनो रहे नै है, ओइ अंगना ओइ अंगना ओकरा दीप लेसने घुरे है तकरा की नहीं कहब। भेलियै? तो ई आवा तैयार ने होउ ने, की भेलै? आँय? देखा नै छियै बड़बड़ाइ छै। तऽ बड़बड़ाइ तऽ कथी करबै? गरम पानि मरे दियौ, मरल पड़त, हमरा से कोन टेंशन है, मरि गेलै चलि गेलै, दुनिया से कोनो मतलब नहि छै। चलू ने, कहलियै चल, अहाँ नहि जेबै कन? चलू ना त। चलू ने तऽ, बैग बैग सब पैक केने रे छियै। मांगला रे। की भेलौ? हे करी के एकटा गोटियो दबाई दे हमरा। हमरा पास पैसा कौड़ी नहीं है जे गोटी दीवान के, कमा के धऽ दै छी हमरा तर। जकरा पहाड़ी दिने खराब कर हाँ। कपार फोड़ैया मगज गो। माथा मगज मरियो क्या जाइ छै, मरि जेतै टेंशन खत्म भऽ जेतै दुनिया से, जखन चलि जेतै। एते बूढ़ पुरान सब मरि जाय तऽ किया ने मरि जाइ छै? अपना शक में छै प्राण जे चलि जेबै। शक में नहि छै बुढ़िया भाय। चल ने, चल चल, निकल जाइ छी सबेरे सकाल। हे भगवान, कते केलियै एकर, कते देलियै एकरा, आ दुख में ककरो कोइ नहि। बुढ़िया के मोन खराब भऽ गेलै। छोटकी के नहि मानै छलियै, ओकरा केना के बोलेबै? आ बुढ़िया के मोन खराब भऽ गेलै, केना दुनू प्राणी मुँह उठलक? आँय नहि, आइ साउस छै तऽ ने लड़ै छियै झगड़ै छियै। हमर माय हरदम हमरा सिखबै छलै जे दाइ माता पिताके सेवा करियौ, माय बापके कर्जा लोक नहि उतारि पाबै छै जीवनमे। कोइ बात नहि, भले साउस हमरा दू रंग करै छै, लेकिन हम नहि साउसके छोड़ि सकै छी। आ ओकरे पुण्य प्रताप ई अन्न धन आओर पुरुष हमर यऽ। ओ बाबू गो, काल्हि से मरै छौ, राति से कोइ नहि आबै छै लगो। चल जाइ छी हम ससुरारि, और सास ससुर के, हमरा साउस के मोन खराब है, पता साउस के हम देखब आ की बुढ़िया में हम लागल रहब। चल। बड़की चलू चुपचाप। बड़की कोना मरि गेलौ? जइहे ना तऽ कहिया फोन कऽ देला छोटकी के, बुझली? तऽ लकड़ी देला हम एबौ। हमरा अपने साउस हॉस्पिटल में भर्ती है कन, ऑपरेशन भेलै हन कन। अरे मगला, हमहूँ मरै छै। कोन जरूरी छै मरि जैतै? जब मन खराब में छोटकी देखबे करतै तऽ मरि जेतै तऽ सुखो शराब छोटकिए कऽ देतै। हाँ तऽ कऽ देब, हमे कोन एहन दिक्कत? नहि छै जे आइ हमरा काल्हि कथी केलक? अरे बुढ़िया हमरा ला कथी केलक हन? दुनू श्याम कथी केलक हन? तर घुसका जे खेलखिन से निकालि गेलन, अगुआरे से ठुसलखिन आ पछुआरे बाटे निकालि गेलै, घुरि गेलखिन। तर घुसका खाइ छै। बेईमानमा, अरे दुनू पराली ला कते मरलियै हम, कते केलियै रे। हमरा दिया, चलू ना जल्दी। कथी दुनू प्राणी ला केलही गे? के कथी केलही, कथी केलही? वखत मे हैं? कथी केलही दुनू प्राणी ला? कहे नहीं है, अपना ला थिए ना दोसर ला तू अथी करै छै। की नहि देलियो रे बेईमानमा, की नहि केलियो? की नहि छोटकी देली? के हम कहियो ओनाहिते सबके सब करै छै, बुझली? जब तक माय बाप जिंदा रहै छै ने तऽ सबके सब करै छै। अरे नीक बात करै रहियै छै, तऽ चलिए। बड़ सुन्दर। चलू ना मन जल्दी। खराब भए गेलै, बेमार पड़लियै तऽ कोइ नहि हाँ हमरा। किया पड़त? हमरा कोन जरूरी? हाँ, हमरा सास ससुर से फुर्सत। हाँ, जाथिन जाथिन माय। जकरे ला मरलियै सोच छोड़ि कऽ कल्ला कनै छथिन, हम छियनि ने? हाँ, कोनो एके गो जन्मैने छथिन? ई बेईमान भऽ गेलखिन हमरा लेल, हम नहि छोड़बनि हिनका। के छोटकी? हाँ माय, हमे छी। देखी, बाप रे बाप, धऽ धऽ बुढ़िया के देह लहरै छै, धऽ धऽ लहरै छै। गो हाँ? हे भगवान। तब एहि हालत में छोड़ि कऽ गेल। हरदम हिनका समझाबैत रहै छलियनि माय, हरदम समझाबैत रहै छलियनि, लेकिन तोरा तऽ कहियो नहि केलियै, जा तोरा भगवान नीके करतऽ। हमरा नहि केलखिन ने माय, कोनो टेंशन नहि छै, बुझलखिन? बेटा जन्मा कऽ देलखिन ने, राजपाट देलखिन ने, आब की चाही? एहिसँ बढ़ि कऽ की चाही हमरा? नहि देलखिन, हम एहि दुआरे लड़ै छलियै मंगल छहौ? जे हिनका ओए मंगल। ओए मगला। नहि छै काका, घर पर नहि छथिन। कतऽ गेल है? देखथिन ने, मायके मोन खराब भऽ गेलै आ तब दुनू प्राणी तेना तेना आबो मुँह भैया। घुमा कऽ बाजि कऽ आ छोड़ि कऽ या मायके चलि गेल। की भेलैया? बोखार लागि गेलै। बोखार लागि गेलै? एगो मरे छौ आइ 2 दिन। आ ई सब, ई सब गेलै कतऽ से? गेलै सास ससुर के सेवा करै लए। ये दशनी भौजी, ये की भेल? गो, आइ 4 दिन से बेमार पड़ि गेल छौ। भैयारी देखियौ आइये। के छियै गो? बैठ ने। हम छी घंटी लाल। एगो एकटा बेटा पुतोह बेराम पड़ले, छोड़ि कऽ चलि गेलै। कहलकै हमर सब सासु बेमार छै, उठा दे हमरा, उठा दे। भैयारी बैठा ने। बैठू बैठू, कोइ नहि ताकै छै। छोटकी सेवा में लगल हे तू कथी ला करै छहक? कथी ला करै छहक तू? हैं, तोरा तऽ ई बुढ़िया के आदत नहि देखै छलह, हमेशा गारि पढ़ैत रहै छलह, कोनो चीज नहि छलै हँ तऽ ओकरे दै छलैया। भैयारी भैयारी, अरे नीक भेलै दक्षिणी के, नीक भेलै। भौजी केहन नेत रखने छी, दू नेत करते हैं तरह के एहन से बात ठीक कर्मो के फल मिलल अहाँके। एकरा कहियो ने हम किछु देलियै ने, एकरा दिस हम उनटि कऽ ताकलियै। इएह करै छै सेवा, ओ छोड़ि कऽ चलि गेल। हमर साउस बेमार यऽ, ऐसी मे यऽ, हमे या मरै छी छोड़ि देलहुँ। अही दुआरे बूढ़ पुरान सब कहलकैया स्वर्ग आ नर्क अही ठाम छै, एकदम ऊपरमे सही नहि बात। छै। एहि हाथ से करबहक तऽ एहि हाथ से पेबहक, आ एहि हाथ से करबहक तऽ एहि हाथ से। ऐं, देख लेलहक ना? जैसा बोबहक वैसे ना काटबहक। ओतऽ बुझहक कहियो ने एकै किछु देलियै। ओतऽ बुझहक जे ई खानदानी परिवार के छै, कहलियै। माय बाप संस्कार देने छै, नहि तऽ इहो यदि अरे छोड़ि कुलीन दितै। घर के बेटी है, सब कुल के राज छोड़ि कऽ चलि गेल। लाज रखने एहि है। ध्यान यऽ सेवामे गोटी लाबैया, दबाइ पानि सब चीज सेवा टहल इएह करैया, लगमे रहैया भरि भरि राति। तऽ अहाँके आँख में पानि कहाँ यऽ? एको आँख में पानि यऽ? नहि सोचलियै। बेचारी के कष्ट बर्दाश्त नहि भेलै तऽ एक दिन हमरा सब दरवाजा पर बैसल छलियै, कानै छलैया, कहलक जे एना एना दिन या राति। कहलियै अच्छा कहियो अयबा तऽ हम सासके समझेबा। बड्ड तकलीफ भेल सुनि कऽ। हैं, अरे अहाँके लेल तऽ दुनू बेटा दुनू पुतोहु बराबर। एकदम सही बात। ठीके कहलियै। अरे दुनू के ना जन्म देलियै, हमर दिमाग आब खुलि एके गो के नहि, दुनू के बराबर हमरा के भने दुनू अलग बना कऽ खाइ छै हैं, लेकिन संतान तऽ तोरे दुनू छ, हमही जन्मे तोरा तऽ दू नियत नहि करऽ के चाही ने। आ जकरा केलहक से बहु के लऽ कऽ चलि गेलै। हैं, मरै छै, छोड़ि देलकै चलि गेल। ओ कहलकै मरऽ की जियऽ, कनिया हमरा कोनो मतलब नहि। एम्हर आब। धन्यवाद दी एकरा, जाय 2 दिनसँ लगल छै हमर सेवामे। एकरा पर विश्वास नहि केने रहियै हम जे हमर सेवा करब। कनिया हाँ काका, आइ तोहर दोसरो रूप देखल जाह, बुझलह? हमरा तऽ होइ छल जे तोरा पुतोहु पुतोहु छहक, साउस तोरा नहि देखै छह, गरियबै छह, मारै छह, पीटै छह। हँ, तऽ तोँ जे छै से बुढ़ियाके नहि किछु करबहक? नहि नहि। आँय काका, हमेशा हमर माय एके गो संस्कार हमरा दैत रहै छै, चाहे हम 6 महीना पर जाइए चाहे 6 दिन पर। बाबू भली माता पिता तोरा लेल जे सोच, लेकिन ई कोशिश करियो कि जे तोरा से केकरो दुख नहि होय, तू माय बापके पार लगा दिहो। माय बाप ओ ऋण होइ छै जे जिंदगी भर तू कमा कऽ अगर सधबै लए चाहबो तैयो नहि सधा पेबहो, लेकिन पाँच हाथ अगर माय बापके सेवा कऽ देबहो तऽ ओहिसँ तोहर ऋण भऽ सकै छ, तऽ किछु माफ भऽ सकै छै। ताहि दुआरे सास ससुरके सेवा तू हरदम करिह। एकदम बाबू। सही कहला, एकदम सही कहला। माता पिता आ सास ससुर के सेवा 7 बेर जन्म लेबहक ना तैयो नहि चुका सकै छ। माय बाप हमर एके गो बात कहै छलै जे केतनो मोठ मंदिर जेबही दाइ, केतनो तीर्थ यात्रा करबही, लेकिन सफल नहि मिलतौ। आ सास ससुर के चरण में अगर एक बेर तू अपन श्रद्धा प्रेम बना के अगर झुकि भी जेबही ना, सास ससुर जे मुँह खोलि कऽ आशीर्वाद दऽ देतौ, जते पुण्य ओहिमे छै ओते तीर्थ करय में नहि छै। अच्छा कोनो बात नहीं, आ तू सेवा सेवा कर की मनसुख भाई? लेकिन एकदम काका, सही बात कहलियै। हाँ। हमरा एकदम सोच हमरा अच्छा माँ के ये। ई कहि देथिन हाँ। जे आब हो हिनकर बुद्धि खुललनि कि नहि खुलल, हमरा ई नहीं हो देथिन ना कुछ, हिनकर नियत जानते, लेकिन कम से कम हमरा एते ही सेवा करे के मौका देथिन जे ताकि एते हम नीक बेजाय बनाबी तऽ हिनकर हम खिया पिया सकी। एकदम सही बात। आ देख मनसुख भाई, हाँ ई तऽ माता पिता छै। सही बात। कहने ककरो किछु नहि होइ छै, आत्मा जे कहे न से करी, आ आत्मा यदि सही नहि रहल हँ तऽ आत्मा तऽ गलते बात कहतै। कहलियै बा, हमर दिमाग खुलि गेल आब। दू अरे नजर ठेस लगे है तऽ बुद्धि बढ़े है। धन आबि कऽ ज्ञान खोलि। चल मनसुख, हाँ। चल। आ 2 दिन आ से हे कनिया, कोनो नीक डॉक्टर से देखा दाका, कतौ दिक्कत हुआ ना हँ तऽ हमरा कहियो आबि कऽ। नहि नहि, अभिये लऽ जाइ छी। हाँ। आबैत रहब। एकदम भने एकदम एलियै, कोनो हमर बात दिमाग नहि। खोलि देलियै। अरे हम तऽ चाहै छी सब परिवार सुखी रहै। आँय? चल चल उठू चलू, हम डॉक्टर से देखा दै छी अहाँके। कनिया ओढ़ना ले, हमरा उठे बैठे के संभव नहि छै। कोइ बात नहि, अहाँ आउ ने। नहि सक लगै छै देह हाथ बगा लगैए। अच्छा, कोइ बात नहि, चलू ने, हम डॉक्टर से देखा कऽ सुइया दबाइ करबा दै छी ताकि देहमे होश भऽ जायत। एना कऽ पकड़ू हमरा, चल। देखियौ, जकरा लग ओते मरलियै हम, जेठकी बेटी पुतहु लग, एगो बाप बेटा लए मरलियै, पुतहु लए मरलियै, घुरि कऽ नहि ताकलक, बेमार पड़लियै, चलि गेलै ससुरारि। आ जकरा लए नहि मरलियै, कहियो किछो नहि देलियै, तकरे असरा भए गेलै हमरा। नहि, हमरो गलती छलै, दुनूके बराबर मानना चाही। जनमल हमरे रहै, एकटाके सिक्कापर चढ़ा देलियै आ एकटाके हम तकलीफ करै छलियै। आ दुनूके हम बराबर करितियै। आसरा एकरे भेलै छोटकीके। की कहब, छोड़ि कऽ चलि गेल ससुरारि सासु लग। चल।